जय मिथिला। स्वागत कऽ रहल छी जागो मैथिलमे। एखन हमसभ अपन आइ पैतृक गाँवमे आयल छी आओर पैतृक गाँवके जे विश्वकर्मा पूजा छै जे पिछला लगभग 5 सालसँ भव्य दिव्य रूपसँ मनायल जाइ छै, ओ चीज अहाँ सबके देखाबैके कोशिश करब। देख रहल छियै एतऽ सब पानिमे लगभग 100 फीट अन्दरमे जे छै से ई जे छै से मंच बनल छै आओर ओहि पर मे बाबा विश्वकर्मा के प्रतिमा विराजमान छथि आओर सब गोटा दर्शन के लेल जाइ छथि। हम चाहब जे आगू आउ, आगू आबै चलू रास्तामे आओर ओ सबटा चीज अहाँके देखाबैके कोशिश करब। देखियौ ई अन्दर प्रवेश द्वार छै आओर अन्दर जे छै से जाइके जे रास्ता बनल छै से अन्दर आबै जायब आ ई रास्ता बनल छै आओर देख रहल छियै जे अन्दर पानिके अन्दर ई बीचके भाग छै आओर एहिमे जे छै से दिनमे हंस सब देल गेल छलैए, हंस सब छलै। चूँकि आब साँझ भऽ गेल छै, दिनमे हंस सब छलैए। आओर एखन एहि कात एक तरफ देख रहल छियै जे पूरा जहाँ तक नजर जाइत हैत से पूरा पानिए टा देखायत। हमहूँ सब चलै छी आओर हनुमान जीके दर्शन कराबैके प्रयास करब। चूँकि ई देख रहल छियै जे एहिठमा जे ई रास्ता जे बनल छै ताहिपर मे अन्दर कतेको बाँसक खुट्टा गाड़ल छै आओर ताहिके ऊपर प्लाइसँ जे छै से सुन्दर मजबूत बनायल गेल छै। हम धीरे धीरे कहबै कैमरामैनके धीरे धीरे आगू आबैत रहता। आओर देख रहल छियै एहिपर मे छै से ई ललका कारपेट बिछायल छै, मैट बिछायल छै आओर सब गोटा एहिपर बाटे अंदर आबै छथिन। ई सामने अहाँके एकटा बोर्ड देखायत है, tiger DJ sound and tent house. ई पिछला 5 सालसँ ई पूरा जे विश्वकर्मा पूजा होइ छै तकर जे मुख्य मतलब मुख्य कार्यकर्ता कहियौन या अध्यक्ष कहियौन या जे कहियौन, चूँकि अध्यक्ष एहिठमा नहि छथि, सभगोटा मिल कऽ करै छथि, तऽ ओ जे छै से एहिठमा भव्य भव्य जे छै से एहिठमा बनल छै। आओर ई चीज अहाँके देखाबैके प्रयास करै छी, चूँकि सब साल अहाँ सबके देखाबैत एलहुँ हँ तऽ अहाँ सबके चूँकि एखन तक हमरा बहुत रास मैसेंजरमे जे छै से मैसेज आबि चुकल छल अहाँ सबके जे एहि साल विलम्ब भऽ रहल छै, तऽ आउ आब अहाँ सबके विलम्ब नहि करी, सीधा जे छै से एहिठमा आबिकऽ दर्शन कराबै छी अहाँ सबके। देख रहल छियै कार्यकर्ता सब जे छै से एहि जगह पर मे ठाढ़ भऽ कऽ एहि जगह पर मे ठाढ़ छथि आओर सब गोटा जे छै से जे भक्त सब एहिठमा दर्शनके लेल आबै छथि हुनका सबके कोनो प्रकारके असुविधा नहि होइ ताहि चीजके लेल ओ सब जे छै से तटस्थ भेल छथि एहि जगह पर। हम चाहब जे सहयोगीके कहबनि आगू आबथि आओर आगू बीचसँ जे छै से बाबाके अहाँके बाबाके दर्शन करेता। एखन हमसब पानिके बीचमे जे छै से लगभग 100 फीट अन्दर जे छै से आबि चुकल छी आओर एहिठमा बाबाके जे प्रतिमा राखल छै ताहि जगह पर मे छी। देख रहल छियै जे भक्त सब लगातार जे छै से भक्त सबके भीड़ बढ़ले जा रहल छै दर्शन करबाक लेल। आओर किएक नहि बढ़तै, एहिठमा जे ई अद्भुत व्यवस्था कयल जाइ छै, चूँकि सब साल पोखरिके बीचमे जे छै से 100 फीट अन्दर आबिकऽ एहि प्रकारसँ व्यवस्था कयल जाइ छै। आओर एहि साल कार्यकर्ता सब कहलथि यऽ जे एहि साल आगामी 5 दिन ई मेलाके आयोजन रहतै। आओर कार्यकर्ता सब इहो कहलथि जे ई पिछला हम सहयोगीके कहबनि पाछू देखाबैके कोशिश करता जे ई जे पिछला पोजीशन अहाँ सब देखै छियै एखन पानि एहिमे दिनका हंस रहै, काल्हिसँ जे छै से एहिमे नव नव चीज अहाँके अपन ओ अपन जे छै से कलाकारी एहिके बीचमे देखाबैके कोशिश करता। एखने ओ कार्यकर्ता सब जे छै से हमरा कहलथि यऽ जे कनि अहू चीजके कहबनि जे जे गोटा दूरसँ आबै छथिन तऽ हुनका सबके एहि चीजके जानकारी भेटल, चूँकि ओ जरूरी छै। एहिठमा देख रहल छियै जे प्रसाद सेहो राखल छै आओर प्रसाद वितरण जे भक्त सब दर्शन करै छथिन हुनका सबके जो गोटा खाली हाथ नहि एतऽसँ वापस जाइत ताहि पर मे ओ सब विशेष रूपसँ ध्यान देने छथिन। आओर ई डेकोरेशन सब देख रहल छियै एहिठमा कतेक सुन्दर जे छै से मूर्तिके चारू कात कतेक सुन्दर डेकोरेशन कयल छै आओर फूल पत्ती संग संग ई तितली सबके सेहो छवि बनायल छै। एकटा सुन्दर आओर अद्भुत एहिठामके नजारा छै। आन बेरके अपेक्षा देख रहल छियै जे एहि साल जे छै से मेलामे बहुत रास वृद्धि भेलै हन। चूँकि बच्चा सबके जे छै से मेलासँ विशेष लगाव रहै छै तऽ हुनका सबके लेल देख रहल छी अहाँके पाछू एहिना देखाइत हैत जे एक तरफ नाववला झूला छै, ओहिके बगलमे ब्रेक डांसके जे झूला छै सेहो छै। तकरा बाद किछु बच्चा सबके कूदै फानैवला झूला सब सेहो छै। आओर एक तरफसँ जे खास कऽ महिला सब आबै छथिन, हुनका सबके श्रृंगारके सामान सब बड्ड स्नेह रहै छनि, तऽ मीना बाजार सेहो सजल छै। एहि साल बहुत दिव्य जे छै से एहि जगह परमे दर्शन करैके, देखैके एकटा जे जिज्ञासुक आदमी सब छथि, हुनका सबके लेल बहुत नीक ई मेलाके आयोजन छै। तऽ सबगोटा जे छै से एहिठमा आबि रहल छथि आओर दूर दूरसँ आबि रहल छथि। पिछला 5 सालसँ जे ई विश्वकर्मा पूजा मेलाके आयोजन छै, ताहिमे जाहि प्रकारसँ भक्तक वृद्धि देखबाक लेल हमरा सबके भेटैए, एक तरफ जे छै से सकरी आओर एक तरफ बेनीपुर, एहि बीचके लगभग, आओर इम्हर सोनकी देखल जाय आओर इम्हर जे छै से सजुआर महथौर, एहि सब गाँवके जे छै से भक्त सब एहि जगह परमे दर्शन करैके लेल आबै छथि। चूँकि एहि प्रकारके आयोजन एहि जे छै से 5 कोस 7 कोसमे नहि कतहु होइ छै। हालाँकि पूजा बहुत जगह होइ छै, लेकिन एहि प्रकारके मेला जे छै से 5-7 कोसमे नहि कतहु होइ छै। तऽ ताहि दुआरे जे छै से एहिठुमा भक्तक ताँता जे छै से हमेशा लागल रहै छै। आओर ई चीज हमसब अहाँके सब साल देखाबैके प्रयास केलहुँ यऽ जे एक बता दी अहाँ सबके जे एहि मेलाके जे मुख्य श्रेय जाइ छै से tiger light and DJ sound सङ्ग सङ्ग जे टेंट हाउस चलबै छथि प्रोपराइटर सोनू जी, से आइसँ 5 साल पहिले एहि चीजके शुरुआत केने छलथि। आओर शुरुआत जे केने छलथि तऽ ई बहुत बड़का एकटा अबूह लागै छलै आदमीके जे एते बड़का जे छै से आयोजन एक आदमी कोना कऽ ठनथिन, कोना जे छै से एहि चीजके पूरा करथिन। लेकिन जाहि प्रकारसँ पूरा ग्रामीण सहयोग केलखिन या पिछला 5 सालसँ आओर ई पूजाके जे छै से भव्य बनाबैके प्रयास केलखिन या, ताहिमे सभगोटाके जे सहयोग छनि से बहुत सराहनीय छनि। आओर आइ जे हमरा सबके बात भेल हन हुनकासँ तऽ कहलथि यऽ जे आगामी जे छै से सब साल अहिना चलैत रहतै, सभगोटा अहिना अपन सहयोग करैत रहथिन। तऽ अहाँ सभगोटासँ आग्रह करब जे गोटा फेसबुकके माध्यमसँ वीडियो देख रहल छी तऽ फेसबुक पेजके एखने फॉलो कऽ ली आओर वीडियोके अपन मित्र, अपन घर परिवारके लोक सङ्ग शेयर कऽ ली। आओर जे गोटा यूट्यूब चैनलके माध्यमसँ देख रहल छी, हुनकासँ आग्रह करब जे अपन यूट्यूब चैनलके जागू मैथिल यूट्यूब चैनल जे यऽ तकरा एखने सब्सक्राइब कऽ ली, ताकि जे लगातार हमसब विभिन्न जगहसँ जे अपडेट डालैत रहै छी से अहाँ सबके बीच तुरन्त सबसँ पहिने अहाँ सबके पहुँच जाय, ताहिके लेल। आओर यदि अहाँ सबके अपन कोनो शिकायत अथवा सुझाव अथवा विज्ञापन प्रकाशित करऽ चाहै छी तऽ अहाँके स्क्रीन परमे हमर नम्बर देल हैत, ओहि परमे एखने सम्पर्क करी। आओर जँ कोनो एकटा विशेष बात बता दी जे आइ काल्हि विभिन्न प्रतिभा सब हमरा सबके देखल जा रहल यऽ विभिन्न गाँवमे, जे प्रतिभावान व्यक्ति सब छथि, जे बच्चा सब नीक गीत गाबै छथि, आगू बढ़ऽ चाहै छथि या हुनकामे एकटा विशेष विलक्षण गुण होइन, तऽ हमरा सबके अवश्य बताबी। हमसब ओहि चीजके उजागर करबाक सदिखन प्रयास करै छी। एहिके सङ्ग जय मिथिला, जय हिन्द।